ये हमरा गामक रातिके दृश्य आ आवाज जे सुनाइ दैत हैत अहाँके। केम्हरो बरियाती आबि रहल अइ तऽ ओहिमे मैथिली गीत नाद भऽ रहल अइ, जे आवाज सुनाइ दैत हैत। तऽ केम्हरो गोसाइके गीत भऽ रहल अइ, ओहिठाम काल्हि परसूमे बरियाती जायत। चारू तरफ लगन अइ। देखियौ, ई मैथिली गीतके आवाज जे गायिका आयल छथिन ओ आवाज अपना छत से बैठ कऽ सुनि रहल छी आ अपना सबके सुना रहल छी। आ दोसर दिससँ गोसाइके गीत भऽ रहल अइ, बेटाके बियाह अइ तऽ केम्हरो बेटीके बियाह अइ तऽ बरियाती आबि रहल अइ आ उन्हर गायिका गीत नाद गाबि रहल अइ। आ ई रातिके दृश्य हमरा गामक लगन गाँवमे जोर शोर पर।